सजनी हमर देथु एतना दर बिजली देना नहीं दिलाबू दिल पर हम ही ते दीवाना थी दीवानी हमर देथु न एतना दर देथु न एतना दर देथु न एतना दर हो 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 रे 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 सार लेल हवा जाके चौरी में झाड़ा फिरबे से नहीं हो जाओ त गायक बनी छे चौरी में। चुप थाल हमला कहै छै झाला फिर ले थाल भगवान एहन बुद्धि देने हौ गायक बनते। अबे एते दिन त तोरा बियाह करे के भूत छलु चढ़ल अब गायक बने के भूत चढ़ गेलु रे। आ चुप चाल ले हम बियाह तलबे तलबे ई हमर गायकी जे करै छु ने एक्स्ट्रा नॉलेज है एक्स्ट्रा नॉलेज। आइ रे रूपचंद सुनता कथी आइ रौ तू तो सब दिन कहै छी आइ करबे बियाह काल्हि करबे बियाह त कहाँ बियाह करै छे हाली हाली। हम तो थाल प्रोसेस में छी ललती ते ललती तहाँ भेटले तहाँ सार के तच सिनस छनवा देबे हम। लड़की नहीं भेटी हाउ रे तो सुन ना हम लड़की ताक दियो। तू ताक देबी लाओ। हाँ करबी। अगर तू हमार लड़की ताक देले हाँ। तो अर्जुन तोला हम 2 किलो मिठाई थियब। खेबी नहीं हो खेबे तो चलते तो करबी ना बियाह। बोली तो न थाल सुन ना कथी? वैसे भी तोरा बहन के अपना घर वाला जोरे नहीं पटी लवली के हाल दालू तुम दाल पड़े थे ना हमर दीदी पढ़े चलू ना। हाँ। तो एना कर ना सब दिन तो घर ही रही तोर बहन तो तू अपना बहने जोरे बियाह कर न ले। कथी बोले थे ला कथी बोले थे साल रे रुपया साल। थाल दे थे अपन हमरा बहन देन हम बियाह करू ले हमरा मार ले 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 थाले तो बोल से थमाल तो बात हवा भर के हमरा मारे है। हट ना दीदी ई थाल का एक आदमी बियाह देला हमला हट ना तू तू हट ना दिमाग खराब है तू पीटी छिकला रे कन पत्ता के जन में लगा देबू। ई थाल कहे तोरा देने बियाह देला हम तोरा देने बियाह देला थकबै ते तो बहिन दे तो बियाह देल दिया तो तू का पीटी छिकैला हाँ रे थाल के हम मार देबै चल थाल के हम तू हमला मार दी थाली ओकरा मारी थी त तू ताई थी चोट लगलो का तो तू का कहे का ये चोट नहीं लागल बेसी और ये लाग गेल गेले के माई जे बेसरा तोरा रुक देखबै छु अहाँ जाओ घर जाओ एकरा हम देखै छी जाओ रे तोरा तोरा ओकरा कल पीटी रे तो तू ओकरा के माया चल थी त या कला थी तू तला दे हमरा थाली तो बे जाती हम बाबू से तो रे दीदी हमरा माल थियल थी सुन देखी तू ओकरा पीटबी उहो तोरा पीटतो तू लेल तहबा से तू ओकरा जोर सकबी बात तू एतो तने सुन लेता रे तू चुप ना चल घरे चल ओते झगड़ा नहीं कर चल थाल के हम बुतिया देती आई तो मिता अभी धिया पुता भेलो नहीं हम अगाड़िए आके भोज खिया दू आँय कहू तो अभी पेटो में नहीं जहिया होते ने जहिया हम अहाँके पाती देबे करब ओ भूलब नहीं। हाँ मिता हम अहाँके साचो कहै छी झूठ नहीं बजै छियै अहाँके हम देबे करब पाती। ए अहू नहीं लू खा लू। रुकू मिता कहिया राखू तऽ फोन बादमे फोन करब। के छल यौ? मिता छलै दोस्त। अहाँके दोस्त कथी कहै छल ग? मिता इहे कहल गया कि बियाह शादी कऽ लेली आ पातियो नहीं देली आ इहो कहै छलै कि धिया पुता वाला भोज खिया धिया पुता भेलै ने हम ओकरा भोज खिया दिए। ठीके बात अहाँके साथी कहै होब शादी के तऽ एते दिन भऽ गेलै धिया पुता एकोटा नहीं भेल बुझाइ अहीँमे खराबी होब। अहाँ बेसी बुझै छियै मरदमे कहियो नहीं खराबी होइ खराबी होइ ने तऽ जनिएमे खराबी होइ। ए अहाँ कथी बुझै छियै मरदो के खराबी होइ छै हमर शरीर छै हमरा था छै हमरा कुछो गड़बड़ी नहीं छै। कि हम आइ तक कहियो नहीं सुनलियै कि मरद में खराबी होइ खराबी होइ जनी में तू एना करती माई के लऽ के जो आ चेक करा के आग। हाँ जनिए में खाली खराबी होइ मरद में तो होबे नहीं करे अहाँ जाओ बाबू के लग चेक कराउ ग। तू बेसी बुझै छी ने आँय हमरा में खराबी थी तोरा में खराबी है आँय बेसी बुझै छियै हम नहीं बुझै छियै कि केकरा में खराबी है। ए आ 1 2 क्लास पढ़ ने लेली ओहि में बहुते बुझा लगली। हमरा में खराबी थी हमरा में खराबी है। कथी खराबी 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 करी देतो सब कथी भेलो? देखो त बाबू कथी कहे आ में खराबी होतै पर धिया पुता नहीं होई। तो कथी कहलिए त? हम ई कहलिए कि आ में खराबी होई पर धिया पुता नहीं होई। जाय तो दुनू बड़ा फर जाबै जा हैं बेवकूफ कहे के दिमाग ना तोरा हैं ए हमें खराबी हल्ला उठे ने एक जकरा में खराबी हो हमरा से ढौआ ले आ डॉक्टर ला जो दुनू गोरा चेक करा गया। तो वो कहली एकरा ते बुझबे नहीं कहली, कहली जो माई जोरे चेक करा के आ गा। अहाँ नहीं जाय सकै छी बाबू चेक करबा। फिर फिर दुनू फिर दुनू लड़ लगले। एमे लड़े के कोन बात है? हैं अखने तो दुनू आदमी चल, हम ढौआ लऽ के अबै छी तोरा माई के लऽ के। होते तला हम जाइ छियै, चलू ए चलू। जो दुनू प्राणी में लगे बगड़ा जका झगड़ा करे तब चल आबै छियो हम। लदैया दिमोल देतौ आ नहीं तो दहल खैतौ लोद ते तूने तूने ताना है आ तू न पीना लाले बेटा ते थोल देले तू माले थाल हमर बापे दूध मनी हमरा लादी। हमर बाप एतो धंधा गेल हमरा पर टाइम दो दिन ते तो हमरा ततुर ततुर ललती थोता देते। भौजी आ तू चबू आहा बदन ते नितला दैया ये भौजी। या अहाँ सरै गुना नि त गेल छे। था भौजी आ थन तन ले थी सुनू ना अहाँ ते सुन लिअ से अहाँ ते बल प्रॉब्लम है। कैला से कोनो प्रॉब्लम त प्रॉब्लम सॉल्व कर देबी से। ये भौजी अहाँ ते हम ओहि दुआरे पुछली द अहाँ ते प्रॉब्लम है आ ई लुपतनमा थल्प कर देत पूरा फूल देलान ती लोक के कोनो जरूरी नहीं बुझलियै। हमरा घर के जे समस्या है उ समाधान हम अपने कर लेबै, अहाँ ओते बकबक नहीं बाजू। ये भौजी हमर बात अहाँ बुझू, उ थाल अलदुनमा भूते तुथने होय वाला हा, उ थाल अपने भी थाली है आ ओकरा देने लहब त दिन दिन अहूँ ते भी थाली बना देत। ई तमकौआ थाली दे पेनी थी ना थूती थाली पलाट देत। अहाँ घटे के बात करू न कथी ने घुस के लबै छी। देखियो अहाँ ते हम इहे थम धाबे थी भौजी ल अलदुनमा देने लहब त अहाँ ते जिंदगी नल त बन देत, लेकिन एहि लुपतनमा देने लहब ई भले तोतलाबा है भले इतना बुद्धि नहीं, लेकिन पैसा ते मालिक हम ही थी धल में लानी बनाते हाथे लाथब लानी तोनो तो क्या अगर दुख तकलीफ होत ने ई लुपतन में अपना दिमाग ल लेते। अहाँ जे ओहन बात बजै छी ने अगर हमरा जे पैसा के लोभ रहती ने त हम ई घर छोड़ के कहिया चलि गेल रहती बुझले। आ पैसा के लोभ हमरा नहीं देखाओ, दोसर मौगी जखा हमरा नहीं समझब, ई बात ध्यान क के राखब। ये भौजी हम तथी तथी उ थाल और दुनमा है ने दे पुले कारी धुथुल है आ देखियो ई लुपतन में तक गोल दल है। अहाँ ते हम कहली ने छोड़ू हमर हाथ। हम तो थी ने अहाँ थोना ते तेन लेब थोना ते तेन हम ताइल बना देब ताइल ते ताइल अहाँ तेन तन दिला लेती। अहाँ के कहै छी त एक बेर में सुनाई नहीं दे, छोड़ू हमर हाथ छोड़। ए नाम त थी हम हाथे प्यार कहली ने अहाँ के एक बेर सुनाई नहीं दे, छोड़ू हमर हाथ। चुप हम तलू ने नहीं थलबो त नहीं थलबो। हां लोग सब आओ कोई हेबो नहीं करे तोन बाप के हाथ बचाव ए तू खान दे मैं तो तोन बाप तो तो छोड़ो छोड़ो दिमाग नहीं है हां एकर दिमाग नहीं अहाँ के। देखू ने ई ताती हमर हाथ पर निकाल दी बकला है ओकरा काले पकड़न छलिए हाथ हमने पकड़ तो उहे हमरा पकड़ने था। कनिया कथि भेल? देखू न my हम मोनी सब ही चलिए त ई जबरदस्ती हमर हाथ पकड़ लेलकी है। आये हम त कहै छलिए दिन अहाँ पागल छी, अहाँ के बाप बियाह नहीं कर देलक त दोसर के बेटी पुतौ के अहाँ गलत नजर से देखबै। देखी पथिया त my एना नहीं बाजू हमरा पर बुझलियै। अहाँ गलत बात कर रहल छी बुझलियै कि नहीं? कथि हम गलत छी? अहाँ अपना औकात में रहू बुझलियै कि नहीं? आ कह देलियो आइ दिन के बाद जकरा ओकर नजर उठा के देखली त दुनू आंख निकाल के हम गुल्ली ठलबो बुझले। अब त गर्मी कथि के देखबै छी? आइ बाप के पैसा के गर्मी देखबै छी? पैसा तो एकर मतलब की दोसर बेटी पुतौ के इज्जत लूट लेबे? एते सस्ता है तोरा घर माय महतारी नहीं है बहिन नहीं है। दे तू पथिया त my अहाँ त बेटी के अहाँ पुतौ ते हम लाइन मारल नहीं देलियै ते दूध का बनी देलियै एकरो बेटी पुतौ दे एकर मतलब कथि ओकर इज्जत लूटबे तू? हैं निकले कि नहीं इज्जत से भागले कि ना भागले कि ना कोई फुट्टा के जो ना जो ना कथि बोला पता ले तू ना देखी तियो दोसर दिन ते बतबी हूं। ए कथि गुनगुनाइ छ कनिया? तू ए रास्ता दक कैला आबै छ? आय रोड दक एते त नहीं हेतियै। ये माई सब बुझी के एकर घर वाला एकरा से नफरत करिए वही के फायदा सब उठाबी। कनिया हम बुझै छी ने तू सही छ, दोसर कथि बजै छै ना ओइ बात पर तू ध्यान नहीं दह आ कह देलियै ए रास्ता दक नहीं आबियै रोड दक आबियै। माई ये भगवान हमरा ई दुख the देलकै त हम कथि करियै? आब हमरा बहुते ई दुख नहीं सहल जाय, आब हमरा बहुते नहीं बर्दाश्त होते, आब हमरा जिए के नहीं मन करिए दुनिया में मन होए मर जैती। आब कनिया है मन छोट नहीं कर, तोरा दुख भगवान देना छै ना तो दुख जरा लड़ संघर्ष कर, लेकिन एना हिम्मत नहीं हार, हिम्मत हारला से कोनो चीज के अथी नहीं भ जाए है। कते हम लड़ू माय, अब लड़े के त हमरा शक्तियो नहीं जे हम लड़ू। कनिया तू एगो बात बुझ बुझला। झूठ झूठे होइ छै, सच्चाई सच्चे होइ छै। सच्चाई के जीत लेट से होइ छै लेकिन सही होइ छै, बुझला? हा, आ तू हिम्मत हारबे नहीं कर, घर चल चल। खुशी रहू मेहमान, बहुते दिन के बाद देखलिए मेहमान, कहियो आइबो न करैत रहलिए, की बात? ए की कहू बाबू, हमर जिंदगी नर्क बना के छोड़ देने है। अहीं के भतीजी जे है ने, हमरा कहूँ के नहीं छोड़ने। कथी भेलो मेहमान यो, बड़ पीड़ा में बुझाइ छी। अहाँ तऽ जानिते छियै कि हमर केना केना के बियाह भेलै, तैयो हमर बात ओ नहि बुझै छै, अपना बाप के दुहारि ओगरि के बैठल है। यो मेहमान, ओ हेबे करे बदमाश, बड़ बदमाश है। अइया हमरे गांव के बात करे छी तऽ कई घर में आगि लेसने है वो। की कहू, हम सोचै छी एकरा छोड़ो दू तऽ हमर बियाहे नहि होइए, हमहूँ बड़ा मजबूर भऽ गेल छी। देखियो मेहमान, शादी विवाह ई समस्या के हल नहीं है। ई समस्या के हल एकेटा उपाय है कि जाओ ओकरा समझाओ बुझाओ आ तकर बाद अपना घर ल जाओ, जिंदगी गुजारू। से बात तऽ बाबू अहाँ नीक कहै छी, लेकिन ओ हमर बाते नहि बुझै छै आ हमरा गाँवमे सब हमरा दोषैए कि एकटा औरतके नहि राखऽ सकै छै। आब हम करू तऽ करू की? मेहमान, अहूँके नसीब खरापे बुझाइए। एकरा से बढ़िया बल्कि दोसर जगह रहिती शादी विवाह केने तऽ अहाँके नीक रहै। अइयो तऽ फँसि गेल छी अहाँ यो। ए की कहू, ई हमर मामा के करनामा है आ सार कहियो भेटबो न करै छै, आ जाहि दिन जे भेट गेलै तऽ सार के काटि देबै हम। देखियौ मेहमान, खिसियाला से काम न होय वाला है, बुझलियै? जाउ घर ही जाइ छी ससुराल रे? ओतै जाइ छलियै। हाँ तऽ जाउ, हमहूँ जाइ छी कनि चौरी में। होते होते बाबू होते।